हेलो। हेलो प्यारे बच्चे। हेलो। आवाज सुनाई दे रहा है क्या? चलो प्यारे बच्चे, सबसे पहले बताइए आवाज़ हमारी सुनाई दे रही है आप लोगों को? आवाज़ सुन रहे हैं आप लोग? आवाज़ सुन रहे हैं? Hello hello. Hello. Hello hello. आवाज आप लोग सुन रहे हैं तो बताएंगे, कमेंट करेंगे हमें, कमेंट करके बताइएगा आवाज जो है आप लोग सुन रहे हैं। ओके ओके ठीक है, चलिए आवाज आ रहा है ना? आवाज आ रहा है ना? चलिए ठीक है, ओके। आवाज आ रहा है ना? चलिए ठीक। तो ध्यान दियौ, क्लास स्टार्ट कर रहल छी तखन से हमरा लगै छल कि आवाज अहाँ सब नहीं सुन रहल छी, एहिके लेल हम बार बार तखन से प्रयास कर रहल छलियै रहए। चलू बहुत बढ़िया, तो अहाँ सब फटाफट जुड़ि जाउ, क्लास हम शुरू कर रहल छी। ध्यान दियौ, जून जे मासिक परीक्षा भऽ रहल अछि अहाँ सबके मैथिली के, जे आइ किछु कॉलेज में आइ एग्जाम भेल हन, और जतऽ जो कोनो कॉलेज में अगर नहीं भेल हन एग्जाम तऽ अहाँ सबके इएह क्वेश्चन रहत, जेना काल्हिो एग्जाम छी तऽ 30 के 30 आइ हम जे छै सही सही बताबैके लेल जा रहल छी। तऽ अहाँ सब जिनकर एग्जाम नहीं भेल हन पूरा एक दू बेर देख लियौ, आ जिनक एग्जाम भऽ गेल अछि तऽ की करब अहाँ अपन मिला कऽ देखियौ जे अहाँ कते सही भेल हन, कए गो अहाँ सही बना कऽ एलहुँ हन 30 गो में। ठीक छै, चलू क्लास शुरू कर रहल छी। पहिल क्वेश्चन देखियौ, पहिल क्वेश्चन अछि अहाँके, कोयली कलरव ऋतु परिचायक थिक। कोयली कलरव ऋतु परिचायक थिक शिशिर, शरद, वसंत की वर्षा। यानी कि कोयली जे छै अहाँके कोन ऋतु में सबसे बेसी मधुर ध्वनि हुनक सुनाई दैत अछि? अहाँ सब जानै छी, सबके पता अछि के तऽ कोयली कल्लव ऋतु परिचायक थिक। कोन ऋतु में यौ? शिशिर, शरद, वसंत की वर्षा? चलू बहुत बढ़िया। सबके पता अछि। देखियौ, कोयली के जे मधुर ध्वनि जे छै, ध्यान, मधुर ध्वनि जे छै अहाँके वसंत ऋतु में सुनाबै में भेटै छै। बहुत बढ़िया। लक्ष्मी एक के सी बता रहल छी। Manisha Singh, hi hello sir, good evening sir. अच्छा, तऽ ध्यान, कोयली कल्लव ऋतु परिचायक थिक, तऽ वसंत के कथी के? वसंत के। तऽ एक के अहाँके सी द राइट आंसर। बहुत बढ़िया, बहुत अच्छा। चलू, क्वेश्चन नंबर 2 अछि अहाँके सीमंतनी कथाक, सीमंतनी कथाक प्रकार अछि। सीमंतनी, ध्यान जे कथा छी, कोन प्रकार कथा छी? सर आप मैथिली पढ़ाते तो नहीं? मैथिली हम गुलशन कुमार नायक, सर आप मैथिली पढ़ाते क्यों नहीं? मैथिली हम पढ़ायब यौ, मुदा अखन थोड़ा कुछ समस्या छै। क्लास अहाँ सबके शुरू कऽ देबै ने, टेंशन नहि लिअ। बतायब, बताउ तऽ सीमंतनी कथा प्रकार अछि शिक्षाप्रद, ऐतिहासिक, पौराणिक या धार्मिक? चलू फटाफट कमेंट कऽ दियौ, सीमंतनी कोन प्रकारक कथा छी? भाई कमेंट आबि रहल अछि अहाँके। कोमल 2 के बी बता रहल छी। चलो चलो, फटाफट कमेंट करू तऽ देखै छी अहाँ सब कते जवाब दऽ रहल छी। देखियौ, एग्जाम जिनका भऽ गेल अछि तऽ मिला लिअ, जिनक एग्जाम मैथिली के नहि भेल हन, अहाँके पूरा 30 के 30 इएह क्वेश्चन जे छै अहाँके एग्जाम में देखबाक भेटत। ठीक छै? तऽ सीमंतनी छै अहाँके कोन प्रकारक कथा छियै? ऐतिहासिक छियै कि शिक्षाप्रद छियै कि पौराणिक छियै कि धार्मिक छियै? कोन छियै यौ? चलू, जवाब दियौ अहाँ अहाँ सब फटाफट। चलू, ऐतिहासिक, ठीक छै। आगे, मनमोहन झा कथा अछि ओवरलोड, बाबी, रूना, ललका पाग। भाई, मनमोहन झा के एहिमे से कोन कृति छियै? अहाँ सब जानै छी जे मनमोहन झा के कृति अछि अहाँके रूना। कथी? रूना, है ना? मनमोहन झा के कृति अछि कथी? तऽ रूना मनमोहन झा के कृति अछि। क्वेश्चन नंबर 3 अछि अहाँके अधोगति शीर्षक निबंधक रचनाकार के छथि? अधोगति शीर्षक निबंधक रचनाकार के अछि अहाँके? परमेश्वर झा, गंगानाथ झा, कुमार गंगानंद सिंह, दुर्गानाथ झा श्रेष्ठ। चलू, मात्र 30 क्वेश्चन के सेशन छियै, तऽ अहाँ सब शुरू से अंत तक बढ़िया से देख लियौ के अधोगति शीर्षक निबंधक रचनाकार छथि। 4 नंबर के क्वेश्चन बताइयो तऽ। मनीषा 3 के सी बता रहल छी। 4 के बतैयौ अहाँ, 4 के की हेतै? 4 के सी। वाह। अधोगति शीर्षक के रचनाकार अछि तऽ कुमार गंगानंद झा। देखियौ, कोई कोई परमेश्वर झा लगा रहल छियै तऽ कोई कुमार गंगानंद सिंह, कुमार गंगानंद झा। की की हेतै अहाँके? बी हेतै, गंगानाथ झा हेतै। डॉक्टर गंगानाथ जाइ छै ने पूरा नाम, डॉक्टर सर गंगानाथ झा नहि छै यौ? आँय, तऽ शॉर्ट में छै गंगानाथ झा। हिनक पूरा नाम छै डॉक्टर सर गंगानाथ झा। अधोगति शीर्षक निबंध रचनाकार के अछि तऽ अहाँके डॉक्टर सर गंगानाथ झा, बी। 5 नंबर क्वेश्चन अछि अहाँके जगदीश चंद्र रचना अछि। जगदीश चंद्र के रचना अछि बड़ा दिनक धूमधाम, बी में छै तिलक जात, सी में doctor sir C V Raman, D में अछि मैथिली साहित्य में नचारी। तऽ 5 के उत्तर की भेल अहाँके? जगदीश चंद्र झा रचना अछि, एहिमे कोन छियै? चलू, बहुत अच्छा। जे 5 के ए बता रहल छी, बड़ा दिनक धूमधाम द राइट आंसर। की बता अहाँके? ए भऽ जेतै। की बतै? ए। 6 नंबर क्वेश्चन, कुसुम वंदना। देखिए, कुसुम वंदना शीर्षक कविता के रचयिता छथि निशा सिंह। भूल गए सर सभी? इंसान इंसान को भूल सकते हैं, तो ये तो क्वेश्चन ही है। क्वेश्चन है, अगर कोई भूल जाए तो कौन क्या फर्क पड़ता है, व्यक्ति व्यक्ति को भूल जाते हैं, तो ये तो क्वेश्चन है। कुसुम वंदना शीर्षक कविता रचना के छथि? गोविंद झा, गोविंद दास, लाल दास, हर्षनाथ, हर्षनाथ झा। 6 के। चलो कुसुम वंदना, कुसुम वंदना, कुसुम वंदना गोविंद झा के छियै, किना के? गोविंद झा के केकर छियै? गोविंद झा के। 7 नंबर सोमदेवक कविता अछि। सोमदेवक कविता अछि सरस संगीत, उठा कृषक, नूतन स्वर, आवाहन। 7 के बताइयो। सोमदेव के कविता कोन छी एहिमे 7 नंबर के? फटाफट कमेंट करू। चलू चलू बहुत बढ़िया, 7 के अहाँ सब जवाब तो दऽ रहल छी, बहुत फटाफट जवाब दियौ नहीं देगा। उठा कृषक किया कमेंट रुकि गेल अहाँ सबके, फटाफट जवाब दियौ। तऽ 7 के उत्तर की होतै? चलू जवाब आबि गेल करिश्मा 7 के बी, सुरेश मंडल 7 के। यौ सोमदेव के कविता छी अहाँके उठ कृषक, कोन छै? उठ कृषक, यानी कि 7 के बी the right answer. 8 मनुखक जीवन शीर्षक कविता के रचनाकार छथि। मनुखक जीवन शीर्षक कविता रचनाकार छथि मंतेश्वर झा, मार्कंडेय प्रवासी, उपेंद्र ठाकुर मोहन, आरसी प्रसाद सिंह। बताइयो 8 नंबर के सही सही उत्तर की भऽ जेतै? करिश्मा, कुंदन, कोमल, राजू। चलू बहुत बढ़िया, अहाँ सब जवाब दऽ रहल छी। बताइयो मनुखक जीवन शीर्षक कविता रचनाकार के छथि यौ? 8 नंबर के उत्तर की भऽ जेतै? 8 के फटाफट अहाँ सब जवाब दियौ। चलू 8 के, 8 के, हे भगवान। मनुखक जीवन शीर्षक कविता रचनाकार अछि अहाँके के? तऽ मंतेश्वर झा। 8 के ए the right answer. 8 की बचते अहाँके ए भऽ जेतै। 9 नंबर काशीकांत मिश्र मधुपक कविता अछि। काशीकांत मिश्र मधुपक कविता अछि चिनगी, सोहर, बाढ़िक हकरोस, छुतहर। काशीकांत मिश्र मधुपक कविता अछि। तऽ 9 के अहाँके की भऽ उत्तर? काशीकांत मिश्र मधुप के कविता कोन छियै? तऽ छुतहर। कोन छियै? छुतहर हिनकर कृति छी, यानी कि डी भऽ जायत। 10 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, बाल लीला शीर्षक कवि छथि। बाल लीला शीर्षक कवि छथि, यानी कि बाल लीला शीर्षक कविता कवि के छथि? हर्षनाथ झा एहिमे अछि अहाँके, सोमदेव, मनबोध या बैद्यनाथ मल्लिक विधु। बताइयो फटाफट कमेंट करियो। 10 के उत्तर के बचे अहाँके, बाल लीला शीर्षक कविता कवि के छथि यौ? कोमल 9 पर छी अहाँ, नीतू पंडित, कृष्ण कुमार, राजू। चलो तऽ बाल लीला शीर्षक कविता कवि अछि अहाँके के? 10 के उत्तर भऽ अहाँके सी मनबोध। की बतै? मनबोध। 11 अछि, तरु के परिवाची शब्द होइत अछि। तरु के कुहुप, पादप, उत्पल, कानन। ध्यान दियौ, तऽ तरु के, तरु, तरु के परिवाची की भऽ जेतै? 11 नंबर क्वेश्चन अछि, तरु के जे भऽ जेतै पेड़ो भऽ सकै छै, पादप, यानी कि पेड़ हो चाहे पादप हो, कि तरु के परिवाची होइ छै पादप और पेड़। ठीक छै। चलू क्वेश्चन नंबर 12 अछि अहाँके, गात के परिवाची शब्द अछि। किरण कुमारी सर मेरा कमेंट नहीं करते हैं। हाँ किरण करै छियै कमेंट, तोरा कमेंट करिया बताबऽ। देखो सुरेश मंडल, कोमल, करीना, करिश्मा, सुर, कृष्ण कुमार, नीतू पंडित। चलो कतऽ रहियै? गात के पर्यायवाची शब्द होइ छै। गात के की होइ छै? तन, कर्ण, दृग या तात। गात के पर्यायवाची की बजतै अहाँके? तन हेतै। की हेतै? तन, यानी 12 के उत्तर ए भऽ जायत। की बजतै? A the right answer. Sure रहू, एक पूरा के पूरा सही। 13 नंबर, कुंजर के पर्यायवाची शब्द होइत अछि। कथी के? कुंजर के। नाहर, तुरंग, विहंग, हाथी। 13 की बजतै अहाँके यौ? कुंजर के। चलू, अहाँ सबके जवाब नहि आबि रहल छै। अहाँ सब कते स्लो भऽ गेलहुँ, बताउ तऽ। अहाँ सब लाइव में जुड़ल छी, मुदा अहाँ सब जवाब नहि दऽ रहल छी। एना किया, बताउ तऽ? गलती हेतै हेतै, प्रयास तऽ करियौ। जिनक एग्जाम भऽ गेल अछि, अहाँ सब मिला लेबै ने कते अहाँके सही भऽ रहल छै। जिनक एग्जाम तऽ अहाँके बहुत एग्जाम तऽ नहिए भेलै हन, काल्हि हेतै एग्जाम अहाँके मैथिली सबके, बढ़िआँ से मिलैयौ। चलो, तऽ कुंजर के पर्यायवाची शब्द की भऽ जेतै? हम्म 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 चलो, बहुत अच्छा। जे डी लगा रहल छै, सही अछि। आगे 14 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, रिपु के पर्यायवाची शब्द होइ छै। रिपु के चप्पू, गिरी, अरी, मही। की रिपु के पर्यायवाची की भऽ जेतै यौ? 14 नंबर क्वेश्चन के, 14 के जवाब एना अखन तक शुरू नहि भेल अछि। तऽ रिपु के पर्यायवाची शब्द होइ छै, की होइ छै? तऽ अहाँ सबके पता छै, रिपु के पर्यायवाची भऽ जेतै अरी। की भऽ जेतै? अरी, यानी कि 14 के सी द राइट आंसर। ठीक छै। चलो, 15 नंबर क्वेश्चन। 15 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, पटु के पर्यायवाची शब्द होइत अछि। पटु के पर्यायवाची प्रवीण, प्रमोद, पट, पुत। पटु के पर्यायवाची की हेतै? अहाँ सब बताउ। भगवान हाथ नहि देने, अगर हाथ देने छै, फटाफट अहाँ सब कमेंट करू ने, कोन के जवाब की हेतै से। पटु के पर्यायवाची शब्द की होइ छै? प्रवीण, प्रमोद, पट या पुत। चलो, तो पटु के जे पर्यायवाची भऽ जेतै, चाहे कौशल कहियो, चाहे प्रवीण कहियो, यानी कि ए द राइट आंसर। 15 के A the right answer. Okay, 16 number question अछि अहाँके, उपयुक्त शब्द के विलोम, यानी उपयुक्त के उल्टा की हेतै? उपयुक्त शब्द के विलोम, उपयुक्त शब्द के विलोम बताइयो। कोमल 14 पर छी अहाँ, करिश्मा 15 के डी बता रहल छी, लक्ष्मी कुमारी 15 के सी बता रहल छी, कुंदन कुमार 15 के डी। उपयुक्त शब्द के विलोम होइ छै, की होइ छै उपयुक्त के विलोम? चलो, 16 के जे बता रहल छी बी अनुपयुक्त, ओकर एकदम से सही अछि, यानी कि 16 के बी द राइट आंसर। ठीक छै। 17, उद्घाटन शब्द के विलोम की होइ छै? उद्घाटन शब्द के उल्टा की हेतै? सब जानै छी, उद्घाटन मतलब होइ छै शुरू केनाइ, आ के उल्टा यानी कि समापन। 17 के बी द राइट आंसर। ठीक ने? उद्घाटन मतलब होइ छै प्रारंभ केनाइ, ओहिके उल्टा भऽ जेतै समापन। चलो, बहुत बढ़िया। 18 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, कलंकित शब्द के विलोम अछि। कलंकित शब्द के विलोम अछि निष्कपट, निरापद, निष्कलंकित, अकाट्य। तऽ कलंकित शब्द के विलोम विलोम की भऽ जेतै यौ? 18 नंबर क्वेश्चन अछि अहाँके। 18 के फटाफट अहाँ सब जवाब दियौ। कलंकित के विलोम की भऽ जेतै अहाँके? निष्कलंकित। चलू, की भऽ जेतै? निष्कलंकित, यानी 18 के सी द राइट आंसर। जिनक एग्जाम नहि भेल हन, काल्हि अहाँके इएह क्वेश्चन रहत। जाकऽ पूरा बढ़िया से याद कऽ लिअ और अच्छा से लिख कऽ चलि आयब। चलू आगे, 19 नंबर, अमिष शब्दक विलोम अछि। अमिष के उल्टा की हेतै? निरामिष, निकृष्ट, निष्काम, निरर्थक। अहाँ सब कमेंट नहि कऽ रहल छी, किया, बताउ तऽ? और जते आदमी जुड़ल छी, अखन तक वीडियो के लाइक केलहुँ कि नहि, से बतैयौ। अमिष के विलोम की भऽ जेतै? 19 के की भऽ जेतै अहाँके उत्तर? चलो, 19 की भऽ जेतै अहाँके? निरामिष, यानी कि 19 के एकदम से लक्ष्मी कुमारी 19 के ए अहाँ बता रहल छी, सही अछि अहाँके निरामिष। 20, नूतन शब्दक विलोम अछि। नूतन शब्द के विलोम अछि नवीन, निवृत्ति, पुरातन, बतैयौ, अधुनातन। नूतन की बजतै? सब जानै छी, बहुत आसान छै 20 नंबर। चलो, नूतन के की बजतै उल्टा यानी विलोम? तब पुरातन, सी भऽ जायत। की बजतै? सी द राइट आंसर। अब चलू संधि विच्छेद क्वेश्चन पर। 21 नंबर, बाल्य अवस्था के संधि विच्छेद की भऽ जेतै? बाल्य अवस्था के संधि विच्छेद भऽ जायत अहाँके बाल प्लस अवस्था, बाल प्लस अवस्था की हेतै? बाल्य प्लस अवस्था या बाल्य प्लस, बाल प्लस अवस्था। बाल्यावस्था के संधि विच्छेद करियो अहाँ सब फटाफट। 21 नंबर के अखन तक एको जवाब नहीं। लक्ष्मी फटाफट अहाँ जवाब दियौ तऽ। कुंदन, नीतू, करिश्मा, कोमल, कृष्ण कुमार, राजू। चलो बाल्यावस्था के 21 के लक्ष्मी बता रहल छी बी, एकदम वेरी गुड, बहुत अच्छा लक्ष्मी, यानी कि बाल प्लस अवस्था। चलो बहुत अच्छा अहाँके जवाब आबि रहल अछि। अत्राभाव शब्दक संधि विच्छेद हैत अत्रा धन भाव, अत्र धन भाव, अत्र धन अभाव, की भऽ जेतै यौ? चलू 22 नंबर के जवाब दियौ। देखै छी सबसँ पहिले अहाँ 22 के जवाब के दऽ रहल छी, एकदम सही सही जवाब दियौ, प्रयास करियौ। अत्राभाव शब्द के संधि विच्छेद कऽ दियौ, है ने? उपसर्ग और प्रत्यय फटाफट निकालि दियौ। अत्र धन अभाव। चलो वेरी गुड कुंदन कुमार, सबसे पहले जवाब दिलो हन 22 के, एकदम सही है, अत्र धन अभाव, यानी C the right answer, very good, बहुत अच्छा। अब चले छी 23 पर। पराक्रम शब्द में उपसर्ग अछि, पराक्रम में देखिए 23 के सबसे पहले के जवाब दऽ रहल छी अहाँ। पराक्रम शब्द में उपसर्ग अछि, परा, परी, पर, प्र। बताइयो 23 नंबर के, 23 के सबसे पहले जवाब के दऽ रहल छी। पराक्रम में उपसर्ग निकाल के बता दियो कि पराक्रम में उपसर्ग की हेतै यौ। देखियो अहाँ सब कमेंटे बंद भऽ गेल की, फटाफट तो कमेंट करू। काजल कुमारी ए बता रहल छी, चलू नीतू कुमारी ए, बहुत बढ़िया, यानी कि जे भी 23 के बता रहल छी ए परा एकदम हुनक सही अछि, वाह वाह बहुत अच्छा। आगे 24 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, धूपदानी में प्रत्यय छै यौ, धूपदानी शब्द में प्रत्यय, धूपदानी नी या पदा, धूपदानी की बजते अहाँके 24 के, धूपदानी नी की बजते अहाँके नी भऽ जेतै, धूपदानी प्रत्यय ने पुछलकै हन, बजते नी भऽ जेतै। ओके आगे 25 नंबर क्वेश्चन, एकबोलिया में समास अछि, अहाँ सबके याद अछि ने एकबोलिया? लक्ष्मी कुमारी बता रहल छियै 24 के बी। दानी नहीं हेतै लक्ष्मी, धूपदानी नी अंत में नहीं आबै छै, नी भऽ जेतै। 25 के एकबोलिया में समास की छै? एकबोलिया संख्यावाचक छै ने, तऽ की भऽ जेतै? बहुव्रीहि हेतै कि क्रमधारे, द्वंद्व कि द्विगु हेतै यौ? एकबोलिया यानी कि एहिमे एक शब्द, जतऽ शब्द संख्यावाचक के संख्या के बोध हैत ओहि जगह समझ जेबै कोन समास हेतै यौ। कोन हेतै? द्विगु। यानी एहि जगह की छै? संख्या, एक बोलिया, तीन बट्टी, पंच बट्टी जखनी रहते समझ जेबै की भऽ जेतै अहाँके द्विगु समास। बहुत बढ़िया लक्ष्मी, यानी कि 25 के C the right answer. 26 number question के देखियौ, लघु के विपरार्थक शब्द होइ छै, लघु मतलब होइ छै छोट, ओहि के उल्टा की भऽ जेतै? ऑप्शन अछि अहाँके छोट, पैघ, गुरु या शिष्य। बताउ लघु के विपरार्थक शब्द की भऽ रहतै, की हेतै, की होबाक चाही? लघु मतलब होइ छै छोट, ओहि के उल्टा यानी कि विपरार्थक बता दियौ अहाँ सब। 26 के सुरेश मंडल 26 के ए बता रहल छी। अरे पर्यायवाची नहि पूछ रहलकै हँ, जे अहाँ ओहिके समान बता रहल छी, अहाँके तऽ गलत भऽ गेल। लघु के मतलब छोटे, विपरार्थक ने पूछलकै हन, उल्टा बतैयौ ने ओहिके। नीतू कुमारी 26 के बी बता रहल छी अहाँ। लक्ष्मी कुमारी 26 के बी एकदम सही है न। और काजल कुमारी बी, करिश्मा कुमारी बी, कृष्ण कुमार 26 के सी बता रहल छी। नहीं कोमल जी, जी अहाँ 26 के बी बता रहल छी, एकदम सही अछि अहाँके। तऽ लघु के विपरार्थक शब्द होइत अछि अहाँके पैघ। पैघ मतलब की होइ छै? बर। बर मतलब कि दुल्हा वाला बर नहीं, बर मतलब कि बर भाई, बर मतलब कि नमहर, ठीक छै। 27 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, सुलभ के विपरार्थक, सुलभ, सुलभ के उल्टा यानी कि विलोम शब्द की हेतै? सरल, जटिल, सहज की दुर्लभ? बताइयो क्वेश्चन की छै अहाँके। क्वेश्चन छै सुलभ के विपरार्थक शब्द अछि की? ए में छै सरल, बी में छै जटिल, सी में छै सहज, डी में छै दुर्लभ। चलू 27 के की भऽ जेतै अहाँके? लक्ष्मी बता रहल 27 के ए, सुलभ और सरल दुनू तऽ एके भेलै ने, उल्टा बतैयौ ने अहाँ लक्ष्मी, रॉन्ग यन गलत यन। 27 के ए तऽ नहिए है। सुलभ मतलब की होइ छै? आसान, यानी उल्टा पूछलकै हन की, तऽ सुलभ के दुर्लभ हेतै। की हेतै? सुलभ के दुर्लभ, बुझलियै? याद रखियौ। 27 के भऽ जेतै अहाँके डी लक्ष्मी, 27 के भऽ जेतै अहाँके डी, सुलभ के उल्टा दुर्लभ, कहबै जटिलो नहि भऽ सकै छै, ठीक छै, दुर्लभ। 28 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, अल्प भोजन केनिहार कहल जाइत अछि। अल्प मतलब होइ छै कम, यानी केनी भोजन जे करै छै ओकरा की कहि सकै छी? अल्प भोजन केनिहार कहल जाइत अछि। आत्मनिर्भर, अल्प आयु, अल्पभोजी, अल्पज्ञ। बतैयौ, मात्र आब 3 गो क्वेश्चन बचलै हन, 3 गो। अल्प भोजन केनिहार कहल जाइत अछि, की कहल जाइ छै यौ? अल्प भोजन केनिहार, देखियौ 28 के लक्ष्मी बता रहल छै सी, विवेक रॉक। अल्प भोजन केनिहारक की कहल जाइ छै? तऽ कोमल बता रहल छै 28 के एकदम सही है। अल्प भोजी, अल्प मतलब होइ छै जे कम भोजन करै छै, कम भोजन करे वाला कहल जाइ छै अल्प भोजी। चलू 29 आ 30 जे छै कनि दुनू क्वेश्चन पिछला महीना के एग्जाम में भी आयल छल अहाँके, बुझलियै? अहाँ सबके तऽ आबिते हैत। 29 नंबर क्वेश्चन और 30 पिछला एग्जाम के क्वेश्चन एग्जाम में सेहो आयल छलै रहए। मलयानिल शब्दक अभिप्राय अछि। 29 नंबर क्वेश्चन, 29 के की भेल अहाँके बतैयौ तऽ फटाफट। 29 के चलो 29 के बताइयो। चलो बहुत बढ़िया, 29 के जे सी बता रहल छै सही अछि अहाँके, मल्ले पर्वत हवा, है ना। 30 अछि अहाँके, पतनुकानक शब्दक अर्थ अछि पतन होयब, पास यानी कि पात से झाँपब, अदृश्य होयब, पथरायब। तऽ पतनुकान शब्दक अर्थ की होइ छै? चलो 30 की बोलते हैं अहाँके, फटाफट जवाब दऽ दियौ। अंतिम क्वेश्चन 30 नंबर। पतनुकान शब्द के अर्थ की होइ छै? तऽ अदृश्य होयब, यानी कि 30 के बोलते अहाँके सी भऽ जेतै। 30 के बोलते अहाँके सी। करिश्मा बताबै छै 30 के बी, जे गलत छै। अहाँ कुंदन 30 के ए, अहूँ गलत अछि। 30 के की बोलते अहाँके सी हेतै, अदृश्य होयब, अदृश्य होयब। यानी कि एहि प्रकार से अहाँके मैथिली के जे मासिक परीक्षा जून महीना में जे चलि रहल अछि ओहिके आंसर पूरा के पूरा हम बता देलहुँ हन। जिनक एग्जाम नहि भेल हन काल्हि जाउ आराम से स्कूल में छापि कऽ चलि आउ, और जिनक एग्जाम भऽ गेल हन अहाँ मिला कऽ देखियौ कते भेल अहाँके से हमरा कमेंट कऽ बताउ, ठीक छै। अगर अहाँ सब चाहै छी मासिक परीक्षा के सब्जेक्टिव क्वेश्चन सब, सब्जेक्टिव क्वेश्चन के सेशन लऽ कऽ आबे के लेल, तऽ हम जते मासिक यानी कि मई महीना में और जून महीना में एग्जाम भेल अछि मैथिली के, ओहिके मासिक परीक्षा में जे भी सब्जेक्टिव क्वेश्चन पूछल गेल अछि ओहिके हम एक दिन पूरा क्लास अहाँ सबके हम करवा देब यूट्यूब पर। चलू ठीक छै, तऽ पूरा के पूरा अहाँके क्लास भऽ गेल समाप्त। जून महीना वाला टोटल एग्जाम जे भऽ रहल छै अहाँ सबके, जाउ काल्हि एग्जाम जिनक नहि भेल हन, एग्जाम बढ़िया से दऽ कऽ आउ। सर एक क्वेश्चन पूछना है, नीतू पंडित, पूछो पूछो। कुंदन गुड, चलो चलिए। और सब आज के क्लास कैसा रहा? सबको गुड नाइट। पूरा सेशन समाप्त हो गया, मैंने बताइए अब आए हैं। सर कौन सा सब्जेक्ट का लाइव सब्जेक्ट? कल जो है आपका क्लास जो होगा, कल का जो क्लास है हिस्ट्री का होगा क्लास, हिस्ट्री का, इतिहास का, जहां हुआ वहां उससे आगे। हाँ सब्जेक्टिव क्वेश्चन क्लास होगा, मैथिली का सब्जेक्टिव क्वेश्चन का उसका भी क्लास होगा। बट कल जो है आप लोगों का हिस्ट्री का जितना हुआ है उससे आगे का चैप्टर का क्लास जो है कल आपको देखने को मिलेगा। ओके, तो 8 बजे आप लोग जुड़ जाइएगा। ओके, कैसे हैं आप लोग? अच्छे हैं सब? कल जो है पुनः क्लास लेते हैं आप लोगों का, शुरू करेंगे। Kajal Kumari sir home science का क्लास कब करवाइएगा? होम साइंस का भी होगा काजल। चलो क्लास कते समाप्त कर रहल छी। जय हिंद जय भारत। मिले छी काल्हि पुनः एक नया क्लास के साथ। ठीक छै।